15 दिन नहीं भेल हैं? आ हमरा पुतोह के पेट में बच्चा 15 दिन में बच्चा होइ छै यौ हैं? हैं निकल। 15 दिन बियाह के नहीं भेल हैं? आ कहिया हमरा पेट में तोहर हाँ, बेटा के बच्चा छै बेटा हमरा छोड़ दे एतबो गोबर से नीप दै छी अंगना तैयो जे छै केना डरार फाटि जाइ छै चटो दरऽ लगै छै आ एक बेर आरो नीप देबै भात चढ़ेने छी कहीं ए। कने पानि लाबा एक गिलास दै छियै बाबू। बाप रे मुँह देखै छी हँ मुँह देखै छी तऽ हमरा जे छै से की कहू एकर मुँहो नहि देखै लए चाहै छी हम मुँहो देखऽ नहि चाहै छी की भेल ए उल्टी किया करै छ उल्टी किया करै छियै किया करै छियै उल्टी की भेल की भेल ई नाटक नहि करू जे मन खराब अछि की भेल से बाजू ने की भेल ई 2 दिन से भऽ रहल छी बाबू नाटक नहि छी नाटक नहि छै हिन दादा बनऽ वाला छथि दादा बनऽ वाला छी हैं यानी हम दादा बनऽ वाला छियै हँ बाबू बाप रे बाप ए हमरा एकटा चीज बताब अखन 15 दिन नहि भेल हमरा बेटाके बियाह केला आ हमर बेटा ई दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै ए आ 15 दिनमे तोरा पेटमे बच्चा भऽ गेला ए हे हे कुलक्षणी ई बच्चा ककर ककर बच्चा लऽ कऽ एला ई पेटमे ए बाबू हिनके बेटाके छी हमरा बेटाके छै हमरा बेटाके हैं? हाँ हमरा बेटाके तऽ खा गेबे केला हैं? हमरा बेटाके तऽ तू चिबा कऽ खा गेबे केला आब की चाहै छहक जे ई सेहो दोष हम बेटे पर लगा दी जे ओकरे बच्चा हमरा पेटमे अछि हैं? ककर बच्चा छै पेटमे ककर बच्चा छै से बताबऽ एगो औरत के पेट में ओकरा घरे वाला के बच्चा हो सकै छै बाबू नहीं नहीं तोरा सन औरत पर भरोसा नहीं हँ तोरा सन हे एतेक अहिना नहि भऽ गेलियै एतेक अहिना नहि भऽ गेलियै 6 महीना बियाहके हमरा भेल छलै तखन जाकऽ छौड़ा जन्मलै बुझलक ने 6 महीना भऽ गेल छलै बियाहके तकरा बाद खुशखबरी भेटल बुझलक ने आ ई 15 दिनमे आब हमरा सबटा धीरे धीरे समझमे आबैया अब अहीं जे तोरा दुनू बाबू अहीं सोचियौ कि जब हिनका 6 महीना पर बेटा जन्मो लऽ लेलकै तऽ कै महीना के मतलब कि शादी के भेल रहै या कै महीना पर हिनका बेटा भेलै बेटा भेलै नहि खुशखबरी भेटलै 6 महीना पर हँ जे हमरा कनिया के पेट में हमरो तऽ छौड़ा अखन छै। खुशखबरिए हँ, भेटलै 15 दिन पर हैं कहलकै जे नैहर में ककरो संगे गुलछर्रा उड़ेने हवा एना किया गुलछर्रा उड़ेने हवा आ ओकर बच्चा तोरा पेट में छ आ हमरा माथ में क हाँ बान्हि देलक ई जरूर तोरा दुनू तोरा आ तोहर माय हाँ तोहर बाप जे छ तोरा खानदान में सबके मिली भगत छ एहन किछु सबके नहि मिली छै भगत छ बुझल ना सबके मिली भगत छ नहीं तऽ हमरा तू चाही आ नहि ओहि बच्चा चाही ई हमर बच्चा छी तोहर हमरा बच्चा नहि घरवला छ के आखिरी निशानी छी। हमरा तऽ पहिने छल कि चल भाई कोनो बात नहि छै बेटा मरि गेलै तै पुत आब नहि एहि कुलक्षणी पुतोहके हम घरमे नहि राखि सकै छी एहि कुलक्षणी पुतोहके हम एकदम घरमे नहि राखि तू अखन घरसँ निकल घर से केना तू घरसँ निकल अखन निकल घरसँ नहीं बाबू हम असगर रहती तऽ हमरा निकाल दितथि लेकिन अखन तऽ हिनका बेटा के कहै छी जे खून हमरा हाँ पेट तऽ में पड़ि जकर रहल छै सुना ने जकर बच्चा तोरा पेट में छ ने ओकरा लग चलि जा ओ तऽ ओकरा दुनिया लग। छोड़ के हिनकर बेटा चलि गेल हमरा पूरा भरोसा भऽ गेल आब भऽ गेल जे तोहर तोहर मायके आ जे यरवा के बच्चा तोरा पेट में छ एहि सबके मिली भगत छल जे कहुना कऽ कऽ हँ एहि हमर जे सम्पति छै ने ओ सम्पति हड़पऽके लेल पहिने हमरा बेटाके मारि दहक हँ ओ मरि गेलै बादमे हमरो मारि देबह आ सबटा सम्पतिके हड़पि कऽ तू लऽ लेबह एहन किछु तू नहि छै तू बाबू निकल हिन समझऽ के बुझऽ के कोशिश करत नहि। हिनका बेटा के ही बच्चा छै। आइ हमर घर वाला रहितियै तऽ ओकर रहितियै, घर वाला हमर दुनिया छोड़ के चलि गेलै तऽ नहि नहि, हम हमरा ई बच्चा तच्चा नहि चाही। हाँ, आ नहि तू चाही, बुझल ना? हमरा बच्चा के जन्म दिया दे तऽ हम चलि जेबै कतौ। एहिठाम एहिठाम जन्म दिया लेबऽ? हम अपना घर में, या तऽ तू अपना नैहरा में जाकर रहक, आ नहीं तो जकर बच्चा छौ ओकरा बेसी बाबू बाबू नहीं करा, बोला ना? बाबू बाबू बेसी नहीं करो। हाँ, तऽ इनका बेटा के बच्चा छी, हम एहि घर में जन्म देबै। एहि घर में? हाँ, घर के चिराग छी आबऽ वाला बच्चा हमर। हमरा आब ओ चिराग नहीं चाही। हाँ, दोसर के अब की कहिए, बेसी बेसी हमर मुँह नहीं खोलाबा, बोला ना? ओ चिराग ओहन नहीं चाही। इनका बुझने किछु नहीं होता, हमरा घर वाला के दिया पुता। हम जाबे घूमि कऽ आबी, हाँ, तकरा से पहिने तू अपन बोरिया बिस्तर लऽ कऽ एहिठाम से दफा भऽ जा। हाँ, आब बुझि गेलियह सबटा तोहर सबके की प्लानिंग छ। बाप रे बा, एते बात हम बुझिते नहि छलियै। ई तऽ भने भेलै जे हमरा सामनेमे उल्टी केलकै आ हम बुझि गेलियै। ए, हम आबी ओहिसँ पहिने घर छोड़ि कऽ निकलि जा। कतऽ जेबै? कतौ नहि जेबै। मतलब छै जे सब बुझल छलै। जाइ छियै तऽ कैले। ए, सुन सुन। की काका? हमरा आब एकटा चीज बताबऽ की? कि यदि सब चीज बुझल छल तोरा जे ई लड़की केहन छै, एकर चालि चलन केहन छै, हँ, हमरा बेटासँ बियाह करऽसँ पहिने कते कते आ छौड़ा सङ्गे फसल छलै, सबटा बात बुझल छल, तखन हमरा गरामे एते बड़का घेघ बननाइ जरूरी छल तोरा? एगो चीज कहत, एना किया बजै छथिन जे दोसर छौड़ा सब फसल छलै? जखन बेटाके बियाह नहि होइत रहल तखन की कहै छै, हमरा दरवाजा पर 75 बेर जाइत, कनि हमरा बेटाके बियाह करब, कतौ एगो लड़की नहि छै? नहि हे, सुन। सुनत सुन। पहिले। सुन हमर बात। 100 बेर जाथिन। हाँ। आ जखन बियाह करा देलियन बेटाके, हरदी चुन लागि दिहन काका, कोई नहि हिनका गाँवमे बेटाके बियाह करा दैत रहन। हाँ। हमही एहन छियन जे बेटाके बियाह करा देलियन। आब हमर हमरा बेटा कलंक सुन दै ना छै। हमर बेटा जे छै ना, हिजड़ा छलै ना, ऐ नहि मौगी छलै, नहि मरद छलै, बीच वाला छलै, तैं बियाह नहि होइ छलैया। तब हिजड़ा छलन कि हैं? मौगी छलन कि मरद छलन, तऽ ई हैं? जनतथिन कि ने? हमरा किया कहै छथि? तैं तू बेटा बियाह छलन करा ना? देलहक। तू बियाह करा। बियाह करेलहक, ठीक छै, बड़ बढ़िआँ। एकटा बात हमरा कह, हमरा पुतोहके जगह पर यदि तोहर बेटी रहितऽ आ 15 दिनमे सासुरमे पता चलतै जेकरा पेटमे बच्चा भऽ गेलै, आँय, तऽ तो की सोचतक आ गौआ की सोचतै रहै? एगो चीज कहत, हमरा बेटी के नाम ले लेक तऽ जुबान खींच लेबन हम। हमरा बेटी के नाम लेलक तऽ चश्मा तश्मा सबटा खींचैत हम चल जाइत रहब। हे, खींचने से हे, देखै हे, छियन, हे, बुझलखिन? हे। बच्चा छलै पेट में हैं? आ की छलै नहि छलै से हम भगवान छलियै जे हम जानै छलियै। तो हमरा सबटा बेटी बुझै के नाम हे, लै तो छथि, तो नहि? सबटा सबटा हैं? बुझै छलक, तोरा सब बात बुझल छल। हिनका अपना कुल खानदान में हेत, हमरा किया बेटी के हैत? हाँ, हमरा कुल खानदान में किया रहत? किया रहत कुल रहत खानदान करै में? छथि। हैं? आइ हमरा पता चलल हैं, आकि ओकरा पेट में बच्चा। हमरा एकटा बात बता, 15 दिन में कतौ पेट में बच्चा भऽ गेलैया? हैं? हमरा की मूर्ख बुझै छ? हैं? धिया मूर्ख- पुता मूर्ख हे, नहि लोक एक छै। महीना के बादे पता चलै छै, 2 महीना के बादे पता चलै छै, आ 15 दिन पहिने ककरो कोनो महिला, विवाहित महिला के पता चलै जे 15 दिन पहिने हमर बियाह भेल आ ओकरा पेट में बच्चा, एकर मतलब छै कि दोसर के पाप छुपाबऽ के लेल हमरा बेटा के गर्दा में बान्हि देलक, हैं? हम बेटा के गरा में नहि बन्हलियन, बुझलखिन? आ हम नहि जानै छियै जे ओकरा पेट में बच्चा छै की छै। कोई भगवान नहि छै, बियाह सबके सब करा दै छै, बुझलखिन? आ ई दोसर एलै तऽ हमरा बेटी के नहि नाम बुझल फल्लाँ चिल्लाँ नहि उपटै लए। नहि नहि बुझल छ। आँय? नहि बुझल तोरा छै। सबटा बात बुझल। अच्छा, तोरा सबटा बात। सबटा प्लानिंग कऽ कऽ तू सब ई काज केलह। ई देखलखिन ना हाँ? ओकरा पेट में बच्चा छै, नहि बूढ़ छै, बूढ़ छथिन, अपने अपना हे। के कलंक दै छथिन। सुन, से कहत सुन। ने पहिले। तों जे अपना मुँहसँ कहबक, तों अपना मुँहसँ कहबक, हमरा सामने उल्टी करबह। गैस बन गेल हेतै, गैस बनलै? हाँ, गैस हे। कहाँ बनै छै? हे। आँय? हमर पुतोहिया अपने कहलकै कि बाबू, हमरा पेटमे जे छै ने बच्चा है, ई दादा बनऽवला छै। बाप रे बा, दादा बनऽवला छियै। ककर कहाँ, हाँ, पता नहि ओकरा कोखिमे ककर बच्चा छै आ ओ हमरा कहैए दादा बनऽवला छी। झूठ नहि कहै छै। नहि विश्वास होइ छै ने, जाकऽ पूछऽ। पहिने तऽ हम कहै छलियै जे कहुना कऽ के राखि लेबै, लेकिन आब नहि। बाप रे बाप, एहन राखथिन कुलक्षणी के केना घर में नहि? राखब? रखतै कतऽ? हैं? रखथिन केना नहि से पहिले कहत न, हैं? छ तोरे कुल खानदान के ना? अरे ककरो हैं? कुल खानदान के तोरे ना हो। कुल खानदान के छ ना? साला सब हैं? पटिया बांध ओकरा ए पेट में ए बच्चा अतऽ छै, के से हुआ या हम अतऽ के हुआ या अतऽ के हुआ या अतऽ के हुआ? अतऽ के हुआ, हैं? अतऽ के हुआ करै छथि। हम वार्निंग दऽ के एलियै। गैस बनि गेलै हैं? तऽ गैस बच्चा भऽ भऽ गेलै गेलै या। पेट में। ये नहि। गैस भऽ गेलै या, बड़का टा गैस के गोला भऽ बूढ़ गेल में छै। तऽ एहन छिहत्तरा है आ जवान हम में कहै केहन छियौ हेतै? अखन जा अखन आ अखन कह कोना जा, हमरा अखन घर जा, छोड़ि कऽ जाय लए हाँ, कि हम जाइ दोसर छियै के पूछै पाप लए। के हम अपना घर हम हैं? जन्म नहि दिअ घर में नहि जन्म जन्म नहि लिअ देबै। किया हम कहै छै, हमरा बेटी के जेहने उपटे कुल छै, अछनी हमरा अपने बेटी पैर दऽ कऽ फेंक कि आइ अचानक से उल्टी भेलैए तब पता चललै आ बुढ़बा फायर भेलै। कहै छै हमरा बेटाके ई बच्चा नहि छै, ओ घर छोड़ि कऽ चलि जो। हम कतऽ जेबै? हँ, 2 दिनसँ मन घूमै छलै, आइ उल्टी बुढ़बेके सामने भऽ गेलै। बुढ़बा तखने हमरा घरसँ निकालै छलै। आगे अब धिया पुता भइए गेलै तऽ हम कतऽ चलि जेबै से कही ने तो। का मोटकी हमर बाइक लऽ के चलि गेल हैं? ये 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 हमर जे बाइक जे लऽ के गेलिए पंचर कऽ के जे गेलिए दुनू मोटका मोटकी बैस कऽ, अच्छा। से पंचर के ठीक करत हमर बाप? एगो चीज कहू, मोटका मोटकी जे कहै छियै, अहाँके मोटे ने धबिया धोकऽ लगल, हम अहाँके पंचर कऽ देलहुँ? जे बात बाजै छी से उचित बात के जवाब दिअ। हैं? 75 बेर हमर गाड़ी पर लऽ गेलहुँ तऽ नहि हम की कहै छियै पंचर भऽ गेल। बाप जिंदगी में कहीं गाड़ी देखने छै ये? यार, हैं? मुँह से भरि कऽ बाजल करू, जुबान खींच लेब एखने। जुबान खींच लै छी। एक तऽ हमर बाइक लऽ के चलि गेल। टायर गाड़ी में ले मोटका मोटकी के और हाइते चलि जायब सीधे। मोटका दिमाग खराब करै छियै तऽ। दिमाग खराब करे है। के ठीक करे हमर हमर गाड़ी के? के ठीक करे? हम नहि करेली हन। जखन हमरा दरवाजा पर अखन खराबे रहै, अखन अहाँके पंचर भऽ गेल। अच्छा, अहाँके लऽ के गेली, लऽ के गेली अहाँ, लऽ के गेली अहाँ तऽ भूत भूत कऽ देलकै ये। भूत हाँ? अपने कऽ लेने। बाजत लाज नहि लगैया? अपने कऽ लेने। बाजत लाज नहि लगैया? अहाँके लाज नहि होइया? अहाँके नहि लाज होइया? हमरा की हमरा पर सुतल छी तऽ लाज हैत? नहि? आ लाज कतऽ से आयत? लाज कतऽ से आयत? हम कोनो लार पर नहि सुतल छी। बुझलियै हमरा अहाँ लाज कतऽ होत। कतऽ सुतल छी से हमरा नहि पता ये। अहाँ कथी कतऽ सुतल छियै? अहाँके माय सुतल, अहाँके बहिन सुतल पहिले छै। जाओ, हमर गाड़ी ठीक करा के लाउ गऽ। बुझलियै ने? करा के लाउ। बुझलियै? बड़ गाड़ी जाइ दिन आब नहि तऽ टांग तोड़ देब। बुझलियै? फकरा पर हमे तऽ पूरा गाँव के हरा देबै अहाँ। हैं? अहाँके छोड़ देब से कहू ने पहिले। आइ तऽ हमर बाइक लऽ के गेलियै तऽ अहाँ जे छै बाइक लऽ कऽ गेलियै के ठीक करेतै हमर, बताउ? तऽ के ठीक करत? यौ, जखन हम आनलियै तखन कनिको अहाँके पानि नहि ये, कनिको पानि नहि ये, लाज नहि किया लगैया नहि रहत? अहाँके? अहाँके पानि नहि ये, अहाँके लाज विचार नहि ये। अहाँ बड़ बाइक वाला भऽ गेलहुँ हन, बड़ चीज वाला भेलहुँ हन, बुझलियै ने? हमरा की कहै छै, नहि छै चीज, हमरा नहि छै अथी। कतऽ से आयत? हमेशा तऽ फैशन पर लगेने रहै छी। फैशन लागल किछु नहि, खरीदो लिअ। अहाँके हैं? अहाँके कमेल है? कमेलहा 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 करैत रहै तहन छी। किएक? मर्दा रहते नहि तऽ काटि दैतियै एहिठुमा। अहाँ काटि दैतियै, बुझलियै? काटि देतौ, काटि छपाक दैतौ। लैतौ, ओहने मौगी छी अहाँ, ओहने मौगी छी जे मर्दाबा से ढूसि लड़ै छी अहाँ। हैं? अहाँ केहन मर्दाबा छी जे मौगी से ढूसि लड़ै छी? मौगी से ढूसि लड़ै छी। चूड़ी पहिर के घर में बैस रहू, हाँ, बुझलियै? चूड़ी पहिर के अब अपने अपने जगह बुझै छियै जे घर वाला मोटका बैसल रहैया। हमरा से मोटका अहाँके धोबिया धोकऽ लगल मोटे नहि। हमर गाड़ी नहि, ठीक करा दिअ, उपजे बुझलियै ने? खाइके। नहि, देखू, दिमाग नहि खराब करू अभी हमर, दिमाग बुझलियै? नहि खराब करू, हैं? बड़ बाइक वाला नहि, भऽ गेलै। हम नैहर जाइ छी, हम ओ जाइ छी, नैहर जाइ छी, जाइ छी आ देखाबै छी सासुर हमर जाइ बाइक छी, देख करे है दोसर के खाली। लऽ कऽ। नहि, दोसर के लऽ कऽ हमर चीज अपना एगो पानि नहि होइ छै, तखन हमर चीज लऽ जाइ छै उठा कऽ। एकटा साइकिल के एक जग नहि रहऽ दैया, हरदम कहैया ई बेगरता ओ बेगरता। कहि ई लेलहुँ हँ, बाइक कहि लेलहुँ हँ, ये हाँ यौ, अहाँ साइकिल पर हाँ थूक यौ। फेकै छी अहाँ, फेकै छी, बुझलियै? हम गाड़ी पर थूक जेहने फेकै अपने छी। छी तेहन साइकिल ये। साइकिल छै, अहाँके देखा दै छी गाड़ी लऽ कऽ हम, बुझलियै? देखा दै छी हम, बड़ गाड़ी वाला भेलहुँ हन से। देखा दियौ तखन ने, आब मंगल देखा रहतै, दियौ झाड़ि देब और बढ़िआँ घूमू, सँ। बुझलियै? तखन पता घूमबो चलत करै छी। पेट्रोल में कते लगै छै और अच्छा। पंचर में कते लगै छै। पंचर में कतेक लगै छै। फैशन में लगा लेलहुँ मोटका मोटका बाली आ तकर बाद अपना गाँव मोटका घूमैत मोटका रहै छी। बाली तऽ अहाँके देखिए जरैया, अहाँके के देखिए जरत जरैया, नहि? अहाँ बहुत हमर के बाइक जरैया। खराब कऽ देलहुँ, देह नहि जरत, किया- किया देह नहि जरत? जरत, हमर किया घर जरत। जरत? दिमाग घर जरैया, जाओ एतऽ, मरैया। जाओ जाओ चुपचाप, ओतऽ। नहि तऽ किछु कहि देत अखने पूरा गाँव में कहबै जे फलामा हमरा किछु कहि की देलक। कहब? केला फाड़ि देब आ हाँ, कहब। तऽ बात धासि देब हम के सीधे, हमरा बुझलियै? घरसँ कहिना छोड़ि देब, जिंदा जरा देब तोरा। एकटा बेटा मरि गेल, ओहि दुखसँ अथी नहि भेल छल। बाबा हाँ। कहलहुँ हँ, कहिया भोज खिला रहल छियै? भोज खिया की भेल? रे, कथी लए जरल जरल पर जे छै से नून छिड़कै छै? हैं, कथी के भोज रौ? खुशी के बात छै तऽ अहाँके हैं? जे छै- भोज, जवान बेटा हमर मरि गेल तऽ ओहिमे हम भोज करितियै? भोज करितियै ओहिमे? तोरा सब जन्म लेने छै भोजे खाइ लए? भोजे खाइ लए जन्म लेने छै? बाबा बनऽ होइ छौ जे वाला छी ने यौ। ककरा ओहिठाम की यौ, होइ छै हमरा चाकल से छुपाबै छी अहाँ, बाबा बनऽ वाला छी ने? छठिहार के भोज कहिया खिलेबै? बाबा बनऽ वाला छियै। देखियौ। नहि पता है अहाँके? कथी के बाबा, कथी के बाबा? जखन नहि बेटे पता है नहि, अहाँके? जब बेटे नहि तऽ बाबा कथी के? आ से कथी के तऽ से बाबा? तऽ पुतोहु से जाके आँय? पुछबै ने। पूरा गाँवमे हल्ला छै जे एना एना घंटी काका जे छथिन, घंटी बाबा जे छथिन, जे बाबा बनल वला छथिन। आँय, हमरे से छुपाबै छी? नहि खिलाबऽके तऽ कहि दिअ, बुझलियै? हमहूँ नहि कहियो फेर काल्हि खिलायब। गाममे बुझल छै? हकला ऐ, कथी बुझल छै? कथी बुझल छै रे? जे अहाँ बाबा बनऽ वला छी। कान खराब भऽ गेल? कान खराब की भेल? वाह, के कहलकौ तोरा? के कहलक हमरा? हमरा तऽ सब कहि रहल छै। हैं, मोटकी सेहो भेटल छलए, कलावती भेटल छलए। बाप रे बाप। सब कहै छै जे एना एना बाबा बनऽ वला छथिन। अहाँके नहि पता? बौआ, तऽ कथी लए यदि तोरा बुझल छौ सबटा बात तऽ कथी लए ढोल हो पीटै छह तो? ढोल हम आँय? किछु ताना मारल बाबा? आँय? हमरो पता है, लेकिन हम किछु कहलहुँ हँ? हमरा तऽ भेला खुशीके। ओ तऽ कहै छथिन जे एना एना मोटकी कहै छला जे एना एना बाबा बड़ खुश छथिन चाचा। खुश छियै, खुश छियै। हे, 15 दिन बियाह भेला भेलै हमरा बेटाके, 15हे दिनमे जै जै औरतके पेटमे बच्चा रहतै, हँ, ई खुशी हुअवला बात छै? हैं, महीना, 2 महीना, 6 महीनाके बाद जे पता चलै छै तऽ बुझतियै। आब तऽ सब इंसानके अपन अपन सोच। आब अहाँ खुश नहि छी कि खुश छी, से तऽ आब अहाँके अंदर आत्मा जानैए, हम तऽ नहि जानै छी। मतलब की? दोसरो के धिया पुता रहतै तऽ ओ हमरे कहेतै? किया, दोसरके धिया पुता छै? आँय, तऽ दोसर के नहि छै? दोसर के नहि छै? आँय, ताना मारै लए एला तो, ताना मारै लए एला हमरा? आब देखियौ, जिनकर भी, आब जिनकर भी छियै, अहाँके पुतहु छै ने? पुतहु? पुतहु छै। कथी के पुतहु? आँय? अहाँके बेटा विवाह नहि केने छथिन? बियाह केने छलै। हाँ। बियाह केने छलै। जब बेटे नहि तऽ पुतहु कथी के? पुतहु कथी के आ पोता पोती कथी के? कथी के पोता पोती? अरे कहि दिअ नहि खिलाबक यऽ, नहि आब खाय। ए? बुझलियै? देख, भोज के नाम लेला तऽ नीक नहि हेतौ, कहि देलियौ, नीक नहि हेतौ। ए, ताना नहि मारै छै, ताना नहि मारै जाओ छै। जाओ, नहि हैं? खिलाब, जाओ जाओ। ए? एकटा माछ अपने पास में राखब। कथी? अरे माछ अपने पास में राखब। जाओ, अहाँके कानो खराब भऽ गेलै हमरो। चलि जइहा खाइ लए हमरा ठाम लुप लुप चलि जइहा। करबै काल्हि, काल्हिए भोज करै छौ। कौआके नहि खेब, तोरा खिया देबौ। अइहा साठ अबैया हमरा तऽ भोज मंगै लए, भोज मंगै लए अबैया। जाओ जाओ। हैं? कुकुर बानर सब नहि तहन करै लए ई बूढ़ो हमरा की सब कहलक है, हमरा तऽ किछु नहि फुराइए। अपनो मनमे सोचै छियै ने, हमरा तऽ नहि छै। घरमे छै लाली गे, लाली। हँ। बस गोर लगै छी। आ खुश रह। ठीक छै? हँ, ठीक छै। सुतल छलही घरमे? हँ, अहिना मन घुमै छलै तऽ सुतल छलियै। अच्छा, खाना पीना बना लेलही? हँ, बनलै खाना, भात तरकारी केलियै। भात सब्जी तो नीक छै? बनेलियै? हँ, हमहूँ ठीक छी। की रहब ठीक, तोरे दिया कहलियौ जे कनि जाकऽ भेँट कऽ लै छियै, बुझलिही? घरमे कते काम धन्धा रहै छै से तऽ देखते छी। बौआ सबके हँ, इसकुल से ट्यूशन तऽ सबटा करऽ पड़ै है, अपने ड्यूटी जाइ छथिन तऽ की करबै से कह। बूढ़ा कतऽ गेलखुन हन? की जाने, खाना खा के उम्हरे गेलखिन कि हमरा होइथिन दूरा दरवाजा ककरो बैस। तऽ असगर की करबै? असगरमे अपन सुति पड़ि रहै छै, सएह ने? हूँ, घरके काज केलियै, सुतल पड़ल रहली। ओ माँसँ बात केलियै? भेल रहै, काल्हिखन बात केने रहियै। वएह कहलियै, मन ठीक नहि यऽ। अबै लए नहि माँ कहै छथुन? कहलकै जे भैया जे अतौ ने तऽ पठबौ तऽ चलि अइहे। ओ जेबही? जेबै, भैया अयथिन तब। एना असगर केना जेबै एहनमे? कहतै जे असगर केना भगाइए जेबै? देल गाँववला। तेहन छी अपन सबके जे कहती भगाइए देलकै बुझाइए। आब घरवला मरि गेलै तऽ रखबे नहि करै छै। हँ, ओ बात तऽ सहिए छै। ताहि दुआरे। कहैवला तऽ लोक अहिना कहै हइ, लेकिन अपना लोक की करै हइ से ने लोक अपने सोचै छै। से कह नैहर सासुर तऽ सब जाइ हूँ। भनसा भात भऽ गेलौ? हँ, खाना पीना बनेलियै हन। नहि कहलियै, बौआ सब गेलै इसकुल ट्यूशन तऽ कहलियै हन तोरा कनि भेँट कऽ लै छियौ, बुझलिही? एगो अयबो बात नहि करै सुन छी ने। असगर मन नहि लगैत रहैए। मोन नहि तऽ हमरो आइ तऽ तऽ काम मोन धन्धा खराब छै। यऽ। से कह पहिले, एनाहिते की कहै छै, चलि एबै, हरदम एहिठिन बैठल रहबै तऽ तूही किया ने चलि जाइ छह? तूही चलि जेबै। देखै छै बुढ़बा हर हर खटखट करैत रहै छै आ मोनो नहि यऽ। कए दिनसँ ठीक छौ, समझले? पड़ले रहै छी भरि दिन। सुन ने, एगो बात तोरा हम कहऽ चाहै छी, बुझलिही? कह। देखी, बूढ़ा हमरा कहलखिन हँ तऽ बूढ़ासँ हम झगड़ा लड़ाइ केलियै हन नहि, लेकिन की कहै छै, तोरा बियाहके कते दिन भेलौ? आँय, आ तकर बाद तोहर घरवला खतम भऽ गेलौ आ कहै छथिन जे की कहै छै, बच्चा छै पेटमे। एहि चीजके तऽ हमरो डाउट होइए कि नहि से पहिले कह हुनकासँ लड़ाइ कऽ लेली लेकिन हम तोरासँ पूछै छियौ एहिमे डाउट के कोन बात छै दीदी कह तऽ डाउट केना नहि हेतै से हमरा बियाह भेलै बियाह भेला के आब कहै छै जे 15 दिन हुअ वाला छै हमर घर वाला मरि गेलखिन घर वाला हमरा बियाह के 15 दिन बाद मरि गेलखिन एकर की 15 दिन मतलब नहि 10 दिन तोरा बियाह के भेल छलौ आ तखन की कहै छै 10 तोहर दिन घरवला भेलै, खतम भेलखुन हँ। लेकिन एहि 4 दिन से तऽ हो हल्ला भऽ रहल छी ने मतलब की कहऽ की चाहै छी हम औरत नहि छी हम धिया पुता नहि जन्मा सकै छियै हमर जँ बियाह भेलै तऽ हम मायो बन सकै छी ने गे ई हम बुझलियौ जे बियाह भेलौ तऽ तू माय बनि सकै छही हम कहाँ कहै छियौ नहि माय बनै लए भगवान सबके दिन दथुन बुझलिही लेकिन एना नहि 10 दिन तोरा बियाहके नहि भेलौ आ बच्चा तोरा पेटमे छौ तोरा तकर मतलब तऽ हमरा तऽ हमरो डाउट होइए जे दोसर वला बच्चा छौ एकर मतलब देखी दोसर के बच्चा के नाम नहीं ले दीदी कह दे छियो बच्चा कोनो हम औरत तोरा के पेट एहि में ओकरा दुआरे घरे वाला के सुन होइ हम छै एहि दुआरे कहै छियौ जे हम दुनिया संसारसँ जीत लेबै लड़ि कऽ आँय लेकिन कहै छै जे सूर्य भगवान उगै छथिन तऽ हुनका केओ नहि झँपै छै कोइ झँपै छै तोरा बियाह हम करेलियौ सब चीज हम करेलियौ आ तकर बाद ई कलंक आबि रहल छै ई कतऽ मुँह हम देखेबै से कह तऽ पहिले एहिमे कलंक के आँय? कोन बात छै गे हमर बियाह दान भेलै हमरा घर वाला के बच्चा हमरा पेट में छै मतलब हमर घर वाला मरि गेलखिन तऽ कम से कम भगवान सुनलखिन जे एकटा हुनकर चेन्हासी हमरा पेटमे दऽ देलखिन जे ओहिके सहारे हम अपन जिन्दगी गुदस्त कऽ सकै छी तऽ एहिमे कोन घो घा करऽ वाला बात छै से नहि हमरा घो बुझायल। घा पूरा गाम हल्ला भेल छौ बुझलिही तू नहि कतहु जाइ छही तू नहि सुनै छी आ हमर तऽ कान भगवान देने है कि नहि देने हमरा सब जाइए कहै लए जे की कहै छै एना एना बात छै बूढ़ा कहलै तऽ खुद अपने आ तकर बाद लोको सब हमरा कहैए नहि ये केहन बियाह करा देलियै से 10 दिन बियाहके नहि भेलै हन आ ओहि कनियाके पेटमे बच्चा छै पूरा कहलक जे उल्टी भेलै हन तखन की कहै छै हम बुझलियै हन से आब ओकरा हम घरमे नहि राखब ओकरा अपन लऽ जाउ उठा कऽ लड़ाइ केलथि हन उड़हर कयल छी आँय? घरमे नहि रखतै हँ तऽ उड़हरि कऽ नहि आयल छी लेकिन एहन जे कर्म केने छी तऽ एहिमे कोइ रखतौ से पहिले कोन कह। कुकर्म केने छी से पहिने कह ने कुकर्म तू नहि दीदी हमरा केलही। लांछो नहि लगबै छै लांछन नहि हम तोरा कम लगाबै से कम छियौ तू तऽ हमरा बुझलिही? पक्ष से बजते ना हम बूढ़ा से किया के लड़लियै हन तखन तऽ की कहै छै बूढ़ा के हम एक्सेप्ट कऽ लेतियै कि नहि से पहिले कह ने नहि किया नहि हम केलियै हन हुनका से लेकिन तोरा कहि रहल छियौ जे तू ई गलती काज केने छे बुझली ने तोरा जखन ई छलो हम कोनो तू तकरे गलती से काज बियाह नहि नहि केने करिते छी। तू कथी लए एला एहिठिन नहि अबिता एहि घर में तू तो सब हैं? बियाह करा देली हमरा तऽ बड नीक जेहन में कहलै तेहन में कऽ लेली तऽ बड नीक आइ हमरा पेट में धिया पुता भऽ गेल तऽ हम बड बेजाय भऽ गेली धिया पुता भेलौ तोरा आइ घर वाला वाला रहतो तब न से कह न पहिले जहने भगवान तोरा दिन देलको तेहने तोरा बुद्धि दऽ देलको से आ पहिले पेट में कह। धिया पुता भेलै आ घर हैं? वाला मरि गेलै तऽ हम ई बच्चा अनाथ भऽ गेलै तऽ बच्चा नाजायज भऽ अनाथ गेलै केना नहि भेलै एकर तऽ बच्चा के नामे बापे के नाम नहि छै जे की कहै छै अनरुआ जन्मल से लोक तोरा कहतौ दीदी बुझलिही देखो ना? ओते प्रवचन हम नहीं हैं? बुझै छी ई कह जे तोरा ई प्रवचन चीज नहि देखल कहि नहीं रहल गेलौ छियौ। हमरा केना नहि देखल जायत हमरा देखल नहि जायत तऽ तोरा बियाह कऽ देतियौ गाय से पहिले कह तू जे एना बजै छह तहू हमरा पर लांछन लगा रहल छी से पहिले कह दुनिया हमरा पर लगा रहल तोरा है, तू पर हमरा कथी पर लगा ना रहल ना छै। तोरा पर कथी लांछन लगै छै बुझलिही? तू हमरा पर एते की बड़का नहि प्रवासन के लगाबै छै, लांछन से कह लगबै ना छै पहिले। बुझलिही हैं? दोसर वाला पाप लऽ कऽ पेट में दोसर पालल वाला पाप छी। नहीं बोलिए हैं? फालतू बात तोरा कहला अपने से, सतवर्ती हैं? बनऽ लगले सतवर्ती बनब नहि सब देखलियै, काम हम खा दोसर के के बीबी बच्चा चली लऽ कऽ हाथ आयल रहियै, के गाय। दोसर के बच्चा हैं? दोसर के बच्चा है दोसर के बच्चा नहीं कहै तोरा छै। अपन बच्चा हो दो हाँ। दिन तोरा बियाह करबो हाँ हमरा घर वाला के बच्चा या हैं? हमर घर या हमर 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 घर या, बच्चा या हमर हम वही में घर या। रहब वही में जन्माएब जो हमरा अंगना घर नहीं है से कह सुन ना हम त नहीं आबो लेकिन बियाह करा देलियो नहीं त कुमार ठेली पड़ल हाँ, रहते, रहा बुझली दही। ना? वही हमरा दोसर के पिलुआ पाप- फड़ल रही, हमरा हाँ, बियाह नहीं दोसर होइ के छी। पाप लऽ कऽ ना घर में बैठल रहते बैठल रहती तहन क्या मेरा कहै छियौ, मुंह समार के बाद कथी मुंह दोसर के समार के पाप बाद? दोसर के पाप तोरा कथी बजै छै गे हाँ? दोसर के पाप तोरे दोसर घर के वाला से बजै छै। जन्मा लेलियै वा तोरा कहला कि से- तोरे हमरा देर से घर जन्मा वाला से लेलियै जन्मा वा ली तऽ छोड़ देतौ ओनाहिते छोड़ देतौ। हम तऽ काटि कऽ गाड़ि देतियौ ओतै हाँ, जो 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 बुझलिही? हमरा अंगना से हमरा घर वाला से 100 दिन बना कऽ रखतियौ अंगना तोरा में हम। घुस के तब दोसर के बच्चा जन्मे दोसर के बच्चा जन्मे रे ये सौतीन बना के तोरा रखतियो हम हमरे सौतीन बना चाहे जा तू एक तेरे हैं? घर में बियाह से करा कहने देलक, आ पड़तै, ऊपर से हम आब हमरा घर धिया में- पुता घर में हुआ वाला बियाह करा आग देलियौ, पड़ऽ हैं? लागल। आग पड़ऽ लागल हमरा आग पड़ल कि तोरा आग पड़ल छौ आ तू सोचे हमर नकली कटबै छै हैं से कह ना पहिले की भेला आब विश्वास भेल अहाँके हमरा कक्का की विश्वास आँय? हेतै से पहिले कहो तऽ वएह बात कहलियै हन तऽ हमरा संगे लड़ाई करै छै बुझल की एक एकटा बात बताबऽ कन्या हमर बेटा तऽ जाके चलि गेल यदि तोरे घरमे एहन होइ तऽ आँय हमरा एकटा कह लोक हमरा कते ताना मारैए आँय कते ताना मारैए तोरा घरमे यदि भेलै तऽ तू की सोचतक आइ तक सुनेलक हँ जे बियाहके मात्र 15 दिन बेसी नहि 15 महीना नहि 15 दिन आ ताहिमे कोनो औरतके पेटमे जे बच्चा भऽ जेतै तऽ की सोचबहक ओहि दिन तऽ हमरासँ लड़ि लेला झगड़ि लेला हिनका से देखथुन काका हिनका से हम एहि दुआरे हम सही में लड़लियन हम अपन गलती महसूस करै छियनि बुझलखिन जे हिनका से हम लड़ि लेलियन लेकिन लड़लियन एहि दुआरे जे ई गलत बजै छथिन अखन एकरा लगमे एलियन तऽ ई हमरा से मुँहजोरी करैया तऽ तकर मतलब ठीके बात छै कि नहि हम जनलियै नहि जे ई एहन छै एहन लड़की छै नहि तऽ हम नहि हिनका बेटासँ बियाह करैतियै बुझलखिन बियाह तो हम एकरासँ करै लए हमरा बेटाके हँ हमरा किछु दिक्कत छल हँ नहि हम एकटा लेनदेन किछु नहि केलियै हम कहलियै लड़की चिकन छै देखऽमे सुनर छै सब गौआँ सबसँ पुछलियै कहलक बड़ नीक छै भीतरके बात तऽ नहि बुझलियै तऽ हमरा कने शादी बियाह करऽमे कने 6 महीना साल भरि कने लागि गेलै लेटेसँ बियाह भेलै हाँ। लेकिन बियाह तऽ केलियै एकरे सङ्गे लेकिन बच्चा ककर छै हँ ई बात तऽ हमहूँ अखन तक नहि बुझ हमरा बेटाके तऽ बच्चा नहि छै हमरा घरवाला के छी देखक जब हमरा घरवाला संगे बियाह भेलै तऽ ओकरे बच्चा यानी दोसर के तऽ पाप तू- के तू मुँह जोड़ किया बतियाइ छै तू गलती केलही तऽ कही ना जे हम गलत केलहुँ जे से बच्चा कहना हमरा पहिले। पेट में आँय? छी बच्चा हमरा पेट में छी तऽ तो सब बुझबही ककर बच्चा हम छी नहि बुझबौ, हम पंचायती जाइ छियौ। मानब आ सुनऽ लेकिन तऽ हम खुट्टा जाइ गाड़ब छियनि, एहिठाम हम जाइ छियौ, बुझलिही, पंचायती लेकिन मानब करब खुट्टा काज गाड़ब हम। एहिठाम तऽ खुट्टा के आँय? गाड़ऽ के रहतै हमरा कतौ खुट्टा नहि गाड़ऽ देबह ई यदि तू चाहै छह आ कि बुढ़वा के गड़ा में ई घेघ हम लटका दिए ए अनेरुआ जनमल के ए गाम में जाइ छी ओ बिकुआ छौड़ा आइ जनम के छौड़ा ठाढ़ भेला हमरा कहिया बाबा बोझ कहिया खियबहक तऽ दोसर के बात सुनै छथिन तैं हिनका चिसकबै छै लोग हे तऽ दोसर यदि अनटेटल बात कहतै ए बेटा हमर मरि गेल तखन तऽ गौआ कहलक जे कथी भोज करबहक जुआन बेटा मरि गेल ए तऽ सोचथुन आँय? ने, जब बेटा मर गेलनि तऽ एते आँय? करके कहै छै जे आ उदबा तोरा करके। पेट में अनेरुआ जनमल छ फेर कहै छै हैं? अनेरुआ हैं? नहि करत आन के बच्चा तोरा पेट में छ हाँ, हिनके आ करत। तखन हमरा छोरा सब कह जे बाबा भोज कहिया खियबक हैं तऽ बात सहिए कहतै ने पूरा गाम में चुटकी लऽ रहल छ देख एक तऽ बेटा मरल तऽ करेज पर पाथर राखि लेलहुँ सब कहलक की करबहक बाबा तोरा नसीबमे ओतबे दिनके बेटा छल बर्दाश्त कऽ लेलहुँ आ कहलियै कोनो बात नहि तोरा जेना तेना राखि लेबह जेना तेना राखि लेबह कतहु नीक लड़का देख कऽ हँ सब कहलक जे बेटी बुझि कऽ राखि कहलियै चलो ओहो ठीक छै राखि लेबै कतहु बियाह करा देबह तोहर लेकिन जकरा सङ्गे तू ई गुलछर्रा उड़ेलह आ जकर पेटमे बच्चा छह हूँ ककरो नहि छै हमरा घरवला के छै तोहर घरवलाके छह हँ। हैं घरवला के छह हाँ, हमरा घरवला अच्छा यानी ओ हमरा माथ पर के जे तोरा हिनका माथ पर कला धरबै हम। जन्मबै हम तऽ हम सोचबै ना करला नाम ककर रहतै हाँ? नाम हमरा ककर घरवला के। खानदान तोर घरवला हाँ। के बाप रे बा तैयो कहै छै घरवला के एहिसँ पहिने जे गामवला जे छै से आओर घिना जाय अखन तऽ एकेटा गाममे भेलै ने अखन भऽ सकै छै ओहि गाममे ओहि गाममे ओहि चौक चौराहापर हमरा सुनऽ पड़ए ताहिसँ पहिने तू एहिठामसँ निकल निकल बियाह कऽ के एहि घरमे आनली हमरा तऽ हम कतऽ चलि जेबै आइ पेटमे धिया पुता भऽ गेलै तऽ हम बहरा चलि ई पकड़ हम नहि पकड़बै ई पकड़ बाटी बाबू हाँ। हिनकर दिमाग खराब भऽ गेलै ने हमरा दिमाग आब दिमाग खराब भेल ह पहिने नहि छल दिमाग खराब आब दिमाग तू निकल जतऽ तोरा कटऽ के छ मरऽ के छ भीख मांगि कऽ खाय के छ आ माय के दुआरी पर जा भीख मांग जे करऽ के छै तू निकल घर से बाबू कम से कम जब तक धिया पुता हम एतऽ जन्मा नहि लै छी भऽ जेतै हम चलि जेबै हम किछु नहि सुनबा हम कान में ठेपी दऽ हम देलियै गोर लगै छी, बाबू। है, है, कहै छै निकलै लए है दोसर के ठीक है छोड़ दे छोड़ दे हम हमरा रह देतै घरमे बाबू नहीं यदि तोरा पेट में बच्चा नहीं रहितो हमर बेटा के रहिते ना तऽ सब दिन आरती उतारितियै पूजा करिते हम हिनकर पैर पड़ै छै हमरा रह देतै तऽ नहीं नहीं जबा नहीं जबा चल बाटी हाथ लग बाटी हाथ लग बाटी हाथ लग, बाटी हाथ लग। केना माया नहि लगै छै हमरा ना एहि पर पत्थर राखि लेली।